नमस्ते। अपने सबके अपन टेलीविजन कार्यक्रम में प्रस्तुत कर रहल छी अपने सबके बीच इफेक्ट कॉल में तेसर वार्षिक उत्सव के खास प्रोग्राम आइ रहल अछि हमरा सबके। ओना इफेक्ट कॉल हमसब सप्ताह में 3 दिन मात्रे लऽ के अबै छी और ताहि क्रम में आइ अहाँके सोम दिन रहल अछि। सोम दिन कार्यक्रम नहीं रही, लेकिन हमरा सबके आइ अपन टेलीविजन 3 साल पूरा कऽ के काल्हि से 4 साल में प्रवेश करत। तो एकदम से साथी अहूँ हमरा सबके साथ देवे चाहै छी, शुभकामना सब हमरा सबके देवे चाहै छी टीवी के खास कऽ के, तऽ अहाँ सब जरूर फोन कऽ सकै छी 0 41 5 30 602 पर। और साथ अहाँ सबके जानकारी करा दी जे हम अहाँ सबक संगे छी पुष्पा, और तहिना थी हमरा टेक्निकली ओर से साथ दऽ रहल छथि प्राविधिक मित्र दिलीप जी। और साथ अहूँ सब साथ दऽ सकै छी कार्यक्रम में एकदम से। आइ हमरा सबके विभिन्न कार्यक्रम सब कऽ के अपन टीवी में और विभिन्न अतिथि महानुभाव सबके बुला कऽ कार्यक्रम सब सम्पन्न कयलखिन हँ। और साथ ही अहूँ सबके हमरा सबके 3 साल धरि यानी अखन धरि जतेक श्रोता सब साथ देलियै कार्यक्रम देख कऽ, विभिन्न न्यूज चैनल सब अहाँ सब न्यूज देख कऽ और अपन टीवी देख कऽ जतेक दर्शक लोकनि हमरा सबके साथ देली हुनका सब गोटेके बहुत बहुत शुभकामना अछि जे अपन टेलीविजन अहाँके 3 साल पूरा कऽ के काल्हि से 4 साल में प्रवेश करत। तो जो अहूँ सब शुभकामना संदेश देबऽ चाहै छी टीवी के तऽ जरूर अहाँ सब फोन कॉल कऽ कऽ दऽ सकै छियै। ताहिके लेल अहाँके नंबर 0 41 5 30 602 पर अहाँ सब फोन कऽ सकै छी। और ई बात अहाँ सबके साथे जानकारी करा दी जे अखन तक हमरा सबके 56 लाख व्यूअर बनि चुकल अछि और ई विश्वास करी जे आगामी साल में करोड़ तक चलि जेतै। अहाँ सबके एनाहिते साथ विश्वास रहतै तऽ एकदम साथ रहतै तऽ एनाहिते हमसब व्यूअर हमरा सबके बढ़बे टा करतै। जरूरी एकदमसँ अहीं सबके साथ के छै, कैला तऽ अहाँ सब हमरा सबके लेल बहुत महत्वपूर्ण व्यक्ति सब छियै, यानी व्यूअर कहबै तऽ हमरा सबके टीवी के कहबै तऽ भगवान। और इहो अहाँ सबके आशा दियाबी जे हमरा सबके आब 4 साल में अहाँ सबके लेल अपन टेलीविजन एकदम नया नया परफॉर्मेंस सब नया नया प्रोग्राम सब लऽ के एबेटा करतै। और अखन चलै छी अहाँ सबके कार्यक्रम के शुरू में ई गीत राखि रहल छी, तऽ ई गीत देख के अपने सब आनंद लिअ। ताहिके बाद अहाँ सब कॉल से फेर हमरा संगे शुरू बात करबे टा करब, लेकिन अखन के लेल ई गीत। गीत के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में तेसर वार्षिक उत्सव के विशेष में। और अखन कोनो मित्र छथि हमरा सबके कॉल पर, चलिए उनका स्वागत करी। ओहो, शुरुए में डिस्कनेक्ट भऽ गेलखिन, कोनो बात नहीं। साथी अहूँ सब हमरा सबके कार्यक्रम साथे जुड़ऽ चाहै छी और हमरा सबके लोगो पर अहाँ सब देखिए हेबै जे एनिवर्सरी लिखायल छै और अहाँ सबके ओहू से पता चलि जेतै जे आइ अपन टीवी के एनिवर्सरी डे रहल अछि। तऽ साथी प्लीज अहूँ सब साथ देबऽ चाहै छी हमरा सबके कार्यक्रम में तऽ दऽ सकै छी। अहाँ सब तऽ देते आबिए रहल छी साथ, 3 साल देखल यानी अखन देखल हमरा सबके अहीं सब साथ दैत अलियै, ताहिके चलते हमसब यहाँ तक पुगलियै। और अखन छथि कोनो मित्र जी। हेलो। हेलो जी, नमस्ते। नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी? पिरारी चौक से विपिन बाजि रहल छी। पिरारी चौक से विपिन जी, की छै हाल खबर? ठीक छै। और ई कहियौ जे की सब भऽ रहल छै अखन? अखन बस घुमाई भऽ रहल है। तिला संक्रांति, तिला संक्रांति मना लेलियै? जी, तिला संक्रांति मना लेलियै। आ हमरा सबके तिला संक्रांति के साथ साथे आइ टीवी के सेहो वार्षिक उत्सव रहल अछि। तिला के साथ साथे अहाँ सबके टीवी के बात सब अपन टीवी के संपूर्ण परिवार के हम बहुत बहुत दिल से धन्यवाद और अति बधाई दिया चाहे छी। आ एनाहिते आगामी दिन तक बढ़िया अच्छा से परफॉर्मेंस करू, हमरा इहे हमरा तरफ से शुभकामना अछि। ओके विपिन जी, बहुत बहुत अपने के धन्यवाद, हमरा सबके शुभकामना देलो। और ई कहू जे कार्यक्रम में गीत अहाँके प्ले जे होतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छी? सबसे पहिले अहाँके thank you, ओहिके बाद टेक्नीशियन मित्र दिलीप जी, साजन जी और जते छै हुनका सबके। ओके, फोन के लिए लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद ईशाल खन्ना विपिन जी। और साथ ही हम सब जुड़ऽ चाहै छी हमरा सबके साथ में तऽ जरूर एकदम से जुड़ि सकै छी अपन टेलीविजन के मार्फत। और अपन टेलीविजन के आइ छै अहाँके वार्षिक कहबै तऽ तेसर वार्षिक उत्सव, और तेसर वार्षिक उत्सव के अहाँ सब शुभकामना देबऽ चाहै छियै तऽ जरूर दऽ सकै छी अहाँ सब। और साथ ही अहाँ सबके एगो बात जानकारी करा दी जे अखन तक ला हमरा सबके 56 लाख व्यूअर भऽ चुकल अछि और अहाँ सबके सपोर्ट के कारण से एते भेल यऽ। आगामी साल तक ला सेहो एकदम से बढ़बेटा करतै जे हम केला तऽ विश्वास कर रहल छी एकदम से अहाँ सबके माया स्नेह प्रेम रहतै हमरा सबके, तऽ हमसब एनाहिते प्रोग्राम अहाँ सबके लेल न्यू न्यू प्रोग्राम सब लऽ के एबे टा करब आगामी सालमे। आब जे नया अहाँके 4 वर्षमे ई अहाँ सब आश राखी। और अहाँ सब जुड़ऽ चाहै छी हमरा सबके कॉल संगे तऽ अहाँके नंबर स्क्रीन पर आबि रहल अछि 041 530 602, तऽ जरूर अहाँ सब कॉल कऽ सकै छी। लेकिन अखन चलै छी फेरसँ कार्यक्रममे ई सुमधुर गीत। कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत इस कार्यक्रम विशेष इफेक्ट कॉल में। और आइ तेसर वार्षिक उत्सव रहल अछि हमरा सबके अपन टेलीविजन के, तऽ जरूर अहूँ सब शुभकामना देबऽ चाहै छी हमरा सबके अपन टेलीविजन कार्यक्रम ओना अहाँ सबके लेल लऽ के आयल छी शुभकामना संदेश के लेल। तऽ जरूर अहाँ सब अकेला तऽ इफेक्ट कॉल अहाँ सब देखै छी हप्तामे 3 दिन मात्रे, आइ सोम दिन अहाँ सबके लेल विशेष विशेष वार्षिक उत्सव के लेल प्रस्तुत कर रहल छी। और साथ ही अहाँ सब जुड़ऽ चाहै छी हमरा सबके कॉल संगे तऽ जरूर अहाँ सब जुड़ि सकै छी। अखन कोनो मित्र छथि, चलिए हुनका स्वागत करै छी। जी नमस्ते। जी हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? म महेन्द्रनगरबाट। ए महेन्द्रनगरबाट, हजुर नाम भनिदिनु न। सोनी। सोनी? हजुर। ओके, सोनीजीको के छ हाल खबर? ए ठिकै छ। अनि हजुर भन्नु न। हाम्रो पनि एकदम ठिक छ हैन। अनि हाम्रो कार्यक्रमहरू पनि सकियो अब, अनि तपाईहरुको लागि पनि कार्यक्रम अब शुभकामनाको लागि चलाउन त मैले सोचे हैन, अनि त्यसपछि तपाईहरुको सेवामा इफेक्ट कल विशेष लिएर आए। ओके, त्यो त थाहा छ नि। सोनीजी हजुर, अनि अपन टेलिभिजनको आज हैन तेस्रो वार्षिक उत्सव रहेछ, के शुभकामना चाहनुहुन्छ? आज कि भोलि? आज। ए आज? आज ह्याप्पी बर्थडे हो क्या हो? हाम्रो टेलिभिजनको ह्याप्पी बर्थडे, मेरो फेरि हैन नि। अनि त थाहा छ मलाई। अनि अनि खोइ त हामीलाई केक नि। अनि आउनु इन्भाइट। आउनु न त, आउनु न, इन्भाइट गरिराखेको छु त म। अब हजुरसँग अहिले भर्खर कुरा हुँदैछ। ला म अस्ति पनि त कुरा गरेको नि। हो हैन, आज ऊ के एनिभर्सरी डेमा त आज कुरा हुँदैछ नि त। अँ त्यो पनि हो हैन। हाम्रोमा के गर्नु, हाम्रोमा अपन चाहिनेलाई घरि हुन्छ घरि हुँदैन। के सोनीजी हजुर, अनि कस्तो लागिरहेको छ हैन आज तपाईको अपन टेलिभिजन 3 वर्ष पुरा गरेर भोलिदेखि 4 वर्षमा प्रवेश गर्दैछ? हजुर हैन, अनि तपाईहरुले साथ दिनुभयो हैन, आज हामीले यतिसम्म तपाईहरुकै साथको कारणले पुगेका छौं। हजुर त्यो त हो। हो हैन, अझै अगाडि बढ्न सकोस् हाम्रो कारणले हैन। हजुर, अब त्यही भन्छु, के भन्नु अरु, अझै प्रगति होस्, दिने दिने अझै प्रगति हुँदै जाओस्। Thank you, thank you सोनीजी। अनि भन्नु र अब गीत बज्छ त्यसमा कसलाई याद गर्नुहुन्छ साथीहरुलाई? कसलाई खास गरेर रिङ्कु छ मेरो साथी नि, जनकपुरमै बस्छ, त्यसलाई खास गरेर चाहिँ, अनि बाइक मेरो अरू सबै फ्रेन्डहरूलाई। ओके, फोन गर्नु त्यसको लागि धेरै धेरै धन्यवाद। साथी हम सब फोन करे चाहे त एकदम हमरा संगे कार्यक्रम में जुड़ सकै छी इफेक्ट कॉल में, और इफेक्ट कॉल में अपन शुभकामना आदान प्रदान कर सकै छी। लेकिन आइ रहल अछि वार्षिक उत्सव अपन टेलीविजन के, तै के शुभकामना दऽ सकै छी हमरा सबके दर्शकबिन। अहि सबके शुभकामना के साथ हम सब ओना कार्यक्रम के शुरुआत करै छी। अहि सबके साथ हम सब जहन अहाँ सब साथ दै छी तहन आइ हमरा सबके टीवी एते धेर पुगलैया, और अहाँ सबके साथ बहुत ही महत्वपूर्ण हमरा सबके लेल रखै छै। और जते भी मीडिया पार्टनर सब छथि हुनको सबके साथ एकदम महत्वपूर्ण रही हमरा सबके लेल। और साथ ही अहाँ सब जरूर हमरा सबके फोन कऽ के अहाँ सब साथ दऽ सकै छी अखन कार्यक्रममे। तऽ फेरसँ ओना चलै छी अखन फेरसँ गीत सङ्गीत 30 ई गीत अहाँ सबके बैकग्राउंडमे प्ले कऽ रहल छी ओना। चलू आब गीत देख के एंजॉय करै छी, तकर बाद फेरसँ बातचीत करब। ओके, वही ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत है इस कार्यक्रम विशेष में, यानी थर्ड वार्षिक उत्सव हमरा सबके रहल अछि टीवी के आइ। जरूर साथी हम सब कॉल करके हमरा सबके टीवी के शुभकामना देबे चाहै छी तऽ कॉल करी। अखन कोनो साथी छथि, चलू हुनका स्वागत करै छी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? हम विश्रामपुर से पिंकी गुप्ता। पिंकी गुप्ता, पिंकी गुप्ता की कहलियै? पिंकी गुप्ता। ओके पिंकी जी, हाँ की छै हाल खबर? ठीक छै, अपनो ठीक छै। और लाई मुरही खा लेली? हाँ हाँ खा लेली। खा लेली, जाड़ नहीं लागल? लगे है। लगे है त आइगो ताई पे लेले है बाप ने। हां शायद आई खिचड़ी खाए के दिन सेहो रहल है ने पिंकी जी। हां ओके पिंकी जी हमरा सबके ओना आइ अहाँके वार्षिक उत्सव रहल अछि, तेसर वार्षिक उत्सव टीवी के, तऽ शुभकामना देबऽ चाहै छियै। जी हम अपन टीवी के हैप्पी एनिवर्सरी कहत। ओके रिंकू जी अहाँके thank you. और ई कहियौ जे आब कार्यक्रम में गीत बजतै किनका सबके देखा रहल छी, यानी प्ले जे गीत होतै ताहिमे सबसे पहिले अहाँके thank you. हम अपन फैमिली के सुनाबऽ चाहै छी। ओके कुछ पूरा के शादी के सुनाबऽ चाहै छी। जी जी रिंकू जी कॉल करे के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ अहूँ सब एहने शुभकामना देबे चाहै छी टीवी के, तऽ जरूर अहाँ सब दऽ सकै छियै। और आइ हमरा सबके लोगो अहाँ सबसे देखित हैबे जे एनिवर्सरी लिखायल छै, एनिवर्सरी लाइव अहाँ सबके लेल खास प्रोग्राम लऽ के आयल छी। आइ के तऽ इफेक्ट कॉल रवि दिन तक मात्र रहै छै और आइ ताहिमे सोम दिन रहलै, सोम दिन अपने सबके लेल विशेष कार्यक्रम रहलै शुभकामना आदान प्रदान करऽ के लेल। तऽ जँ अहाँ सब शुभकामना आदान प्रदान करऽ चाहै छी तऽ हमरा सबके कॉल करी 041 5 30 602 पर और साथ अपन एकदम से दऽ सकै छी। और तेहनाइते अहीं सबके साथ देर और अहीं सबके दुआ के चलते हमसब आइ हमरा सबके टीवी एते प्रगति तक लऽ पहुँचलैए। ओना लाइफमे कहबै तऽ सबके उतार चढ़ाव अबै छै, तेहनाइते हमरा सबके टीवीओमे विभिन्न उतार चढ़ावके कारण भी और विभिन्न अहाँके समस्या के कारण भी हमसब यहाँ तक ल उ सब सफर पूरा कऽ के पहुँचल छी, उ अहीं सबके और दर्शक बिन के कहबै तऽ चलते। जरूर साथी अहाँ सबसे एहने बातचीत होबेटा करते। फेर से चलै छी गीत संगीत दिस, ताहिके बाद फेर बात करब। ओके गीत के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम फैक्ट कॉल विशेष में। और साथ यहाँ सब फैक्ट कॉल विशेष में अपन साथ देबऽ चाहै छी तऽ जरूर दऽ सकै छी, लेकिन विशेष कैला रहलै जे अहाँ सबके जानकारी कराबी जे फैक्ट कॉल के तेसर वार्षिक उत्सव कभी तऽ हमरा सबके अपन टेलीविजन के तेसर वार्षिक उत्सव रहल अछि। काल्हिसँ अहाँके चारिम वर्षमे प्रवेश करतै अहाँके अपन टेलीविजन के, तऽ आइ 3 साल पूरा कऽ चुकल अछि। और कभी तऽ हमसब विभिन्न रङ्गके कार्यक्रम तेना अहाँ सबके लेल मनोरञ्जन कार्यक्रम सब लऽ के आबि रहल छी और अहाँ सब देख रहल छी टीवी से देखित आबि रहल छी। और फेरसँ नया वर्षमे चारिम सालमे अहाँ सब आश रखी, विश्वास रखी जे विभिन्न नया नया प्रस्तुतिके साथ हमसब जरूर फेरसँ प्रस्तुत करब कार्यक्रम सब अहाँ सबके लेल, नया एकदम से नया ढंग के कार्यक्रम सब जे अहाँ सब विश्वास राखब। और साथ ही अहाँ सबके सपोर्ट रहती तऽ किछु भी हमसब कऽ सकै छी, लेकिन फुल्ली सपोर्ट अहाँ सबके चाही। और अखन धरि अहीं सबके सपोर्ट से हमरा सबके 56 लाख व्यूअर अपन टेलीविजन के बनि चुकल अछि। और आगामी साल तक ला अहाँ सब विश्वास राखी, हमहूँ सब विश्वास रखै छी जे करोड़ तक पहुँच जेतै। और करोड़े के ला अहाँ सबके साथ रहती तऽ ओहूसँ बेसी पहुँच सकै छै। और अहाँ सब साथी हमरा सबके शुभकामना आदान प्रदान करऽ चाहै छी टीवी के तऽ जरूर अहाँ सब कॉल करी 041 5 30 602 पर। अखन छथि कोनो मित्र, चलू हुनका स्वागत करै छी। जी नमस्ते, हेलो जी, hello hello. TV set please अहाँ अपन म्यूट कर लियौ ने, नहीं तऽ वहाँ से दूर चलि आउ। जी हेलो नमस्ते। नमस्ते जी, अपने की शुभ नाम? सुमित यादव। सुमित यादव, सुमित जी की हाल खबर अपने की? ठीक छै। की कर रहल छी अखन? जी अपन टीवी देख रहल छी। अपन टेलीविजन देख रहल छी। अपन टेलीविजन के आइ की छै? जी नहीं मालूम छै, अखन खोलबे केलहुँ हँ। अपन टेलीविजन के लोगो लोग किछु देखले हेबै? जी अखन खोलबे केले की। हाँ तऽ अपन टेलीविजन के अहाँके हम कहि देली, ओना लोगो लोग किछु देखले होबै। आइ अपन टेलीविजन के तेसर वर्ष पूरा कऽ कऽ काल्हि से चारिम वर्ष में प्रवेश करत, यानी आइ अपन टेलीविजन के कहबै तऽ हैप्पी बर्थडे या तऽ कहियो एनिवर्सरी डे रहल अछि। हैप्पी बर्थडे। ओके एनिवर्सरी नहीं तऽ अपने शुभकामना देबऽ चाहै छियै जी सुमित जी? हमरा सबके टीवी के शुभकामना आदान प्रदान करबै अपने? जी जी दऽ दियौ ने शुभकामना तऽ। हैप्पी बर्थडे अपन टीवी। ओके हैप्पी बर्थडे अपन टीवी। ओना अपन टीवी के आइ ओना वार्षिक उत्सव रहल अछि, बुझलियै? बर्थडे तऽ आदमी के मनायल जाइ ना। ए ना मालूम छल। हाँ ओके सुमित जी कोनो बात नहीं, अहाँ सबके सपोर्ट एनाहिते हमरा सबके रहतै कार्यक्रम में टीवी में तऽ हमसब जरूर आगूमो दिन में नीक नीक कार्यक्रम सब लऽ के आयब। और ई कहियौ सुमित जी जे आब गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद कऽ रहल छियै? जी हमरा चिन्है वाला नहीं चिन्है वाला सब कोई के। ओके, अपने फोन कऽ के सपोर्ट केलहुँ हमरा कार्यक्रम में, ताहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। और साथ ही हम सब कॉल करऽ चाहै छी तऽ जरूर कॉल कऽ के हमरा सबके साथ दऽ सकै छी। ताहिके लेल नंबर स्क्रीन पर आबि रहल अछि अहाँके 0 41 5 30 602 और एहि पर अहाँ सब अपन बातचीत कऽ के साथ दऽ सकै छी। कार्यक्रम इफेक्ट कॉल विशेष में यानी तेसर वार्षिक उत्सव के लेल एहि कार्यक्रम आइ हम चला रहल छी विशेष अपने सबके लेल। और अपन टेलीविजन कार्यक्रम अहाँ सबके विभिन्न रंग के लऽ लऽ के आबि रहल अछि और इफेक्ट कॉल मार्फत अहाँ सब देख रहल छी। आइ एनिवर्सरी डे विशेष रहल अछि, कार्यक्रम में किछु खास रहल अछि तऽ जरूर अहाँ सब खास कार्यक्रम में अपन सहभागी जनाबऽ चाहै छी तऽ जना सकै छी और गीत संगीत के सेहो मस्ती मजा लऽ सकै छी। तऽ फेरसँ चलै छी गीत दिस, तऽ अहाँ सबके सेवा में फेरसँ ई गीत प्ले कर रहल छी, तऽ एन्जॉय करू। ओके, शॉर्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल विशेष में। और साथ यहाँ सब सपोर्ट करे चाहै छी हमरा सबके कार्यक्रम में फोन करके तऽ जरूर अहाँ सब फोन करी। अखन बुझाइए कोनो साथी चलि आयल छथि। जी हेलो। हेलो दीदी, नमस्ते, नमस्कार, जय माता दी। नमस्ते, नमस्कार एंड जय माता दी। हजुर, कतऽ से के बाजि रहल छी दीदी? लहान से बाजि रहल छी, सिराहा जिला पर। लहान से। अपने के शुभ नाम कहि दियौ न। राम उद्गार ठाकुर। राम उद्गार ठाकुर जी। राम उद्गार जी, हजुर। अहाँ दौड़ रहल छी की? नहीं नहीं, हम बुझाइए फोन लगाबे के लेल दुखते दुखते गेलियै। एहि दुआरे की कनि पहिले बेर करली ने, ताहि दुआरे कनि अथी भऽ जाइ छै। ए ताहि दुआरे नहीं नहीं, ओहन कोनो बात नहीं, हमहूँ सब साथिये जी का छी नहीं, और साथी से कोन ओहन अथी नहीं दीदी, एना है कि पहिले बेर कनि अथी भऽ जाइ छै ने, यहाँ बजैत बजैत अथी भऽ जायत, कनि अथी भऽ जाइ छै ने, कनि अपने दोसर भऽ जाइ छै। और अहाँके हमरा सबके एनिवर्सरी डे रहल अछि आइ टीवी के जानकारी अइ? हाँ, एहिके लागि thank you. और ई वार्षिक उत्सव अहाँ के और उत्तर उत्तर प्रगति करस कह के हमहूँ सब शुभकामना करै छियै। अहाँके बहुत बहुत धन्यवाद ने। और ई कहियौ जे आब कार्यक्रम में गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छियै? दीदी हम तऽ नहि था छै, आब सिराहा जिला के तऽ हमरा कनि मनि छै मनि साथी सब, आ चिन्है वाला नहि चिन्है वाला सम्पूर्ण साथी के रामदेव ठाकुर के कहि के सम्पूर्ण के कहि देबै चिन्है वाला सबके। और कथी एहिसँ बेसी कथी कहब, कैला कि पहिले बेर करि रहल छी तऽ कनि अथी बुझा रहल छै हमरो अपने। ओके ओके ओके, अहाँ फोन करते के लेल बहुत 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 अहाँ अपने के thanks. और साथी हम सब कॉल करे चाहै छी। ओके, बाय बाय। चलू साथी हम सब फोन करे चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके 0 41 5 30 602 पर। और टीवी के एनिवर्सरी डे रहल अछि जे अहाँ सबके जानकारी भऽ गेल अछि, तऽ लाइव जी हाँ हमरा सबके कार्यक्रम के कविता इफेक्ट कॉल में विशेष रखले छी। और टीवी के लोगो अहाँ सब देखिए होबे, ओना टीवी देखिए आयब तऽ ओहि से एनिवर्सरी डे लिखा रहल छै, तऽ अहाँ सबके ओनाहिते मालूम भऽ गेल हैत जे आइ हमरा सबके टीवी 3 वर्ष पूरा कऽ के काल्हिसँ 4 वर्ष में प्रवेश करत। और बहुत खुशी के खबर छै और बहुत खुशी के घड़ी छै सेहो। कॉलर आयल छल लेकिन डिस्कनेक्ट भऽ गेलै। कोनो बात नहीं साथी, अहाँ सब फोन ट्राई करबे टा करू, फोन लगबे टा करतै। तऽ अहाँ सबके माया स्नेह एते बड़का किछु नहि छै और अहीं सबके माया स्नेह से हमसब यहाँ तक पहुँचलियै। जी चलू, अखन कोनो मित्र छथि। जी हेलो। जी हेलो। हेलो, नमस्ते। जी नमस्ते। प्रोग्राम चलि रहल है अहाँ सबके? जी जी, आइ किछु खास कभी किछु विशेष रहल छै आइ इफेक्ट कॉल में के वार्षिक उत्सव, हमरा सबके तेसर वार्षिक उत्सव आइ रहल छै टीवी के, जे अपने के जानकारी हैत। वएह तऽ एकटा चीज बड़ खुशी लागल जे हम झापा से बजै छी अखन। जी जी। परंतु किछु दिन बैक छलै, नहि आबै छलै, लेकिन आइ काल्हि आबऽ लगलै एतऽ, ताहि दुआरे हम कहलियै जे हमहूँ कनि अहाँके किछु संदेश दऽ दी एतऽसँ। ओके ओके, अपने के शुभ नाम पहिले कहि दियौ न। हमर नाम लक्ष्मण चौधरी है। लक्ष्मण चौधरी जी, अपने इफेक्ट कॉल देखै छियै? जी हम देख रहल छी अखन। ओके, आइ तऽ ओना इफेक्ट कॉल में विशेष रहल अछि। इफेक्ट कॉल तऽ अहाँ सबके लेल शुक्र और शनि रवि तक ले मात्रे रहै छै। और मुदा ई बीच में एतऽ नहि पकड़ैया कि एम्हर नहि पकड़ै छै। हम अखन कांकर भिट्ठा में छी ओना। जी जी जी। आ एहिठाम संजोगवश लागि गेल तऽ हम कभी काल हमरा सबके टेक्निकल प्रॉब्लम के कारण से नहीं पकड़ी हेतै, नहीं पकड़बे टा करतै। चलू अहाँ सबके माया स्नेह छै तऽ नहीं पकड़तै तऽ भइए नहीं सकी। नहीं हाँ, नहीं नहीं, बढ़िया बात, बढ़िया बात। तो ठीके छै, हम सुनि रहल छी, हम देख रहल छी, अहूँ सुनैत हेबै शायद मे भी। जी जी, ठीक छै। टीवी के वार्षिक उत्सव में अपने की शुभकामना दऽ रहल छी? तऽ आब ठीके छै, हम आफ्टर फेर किछु देर के बाद में करै छी। ओके लक्ष्मण जी, लक्ष्मण जी दोबारा कॉल करे के नहीं मिलते, केला तो एक बेर साथी से बात भ जाए है तो दोबारा फिर से केला तो बहुत साथी फोन ट्राई करते रहिए। ताहि लेल अपने शुभकामना the दियो और साथी सबके गीत डेडिकेट कर लियो। शुभकामना हमरा तरफ से शॉर्टकट में एतबे हम कहब, है ना? ओके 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 लिए ओके। फोन के लिए लेल अहाँके बहुत बहुत thanks. ई छलखिन झापा सर। साथी अहूँ सब कॉल करे चाहै छी और हमरा सबके कार्यक्रम में फुल एंजॉय करे चाहै छी, जुड़ऽ चाहै छी हमरा सबके कार्यक्रम साथे, तऽ जरूर डायल करी 0 41 5 3 6 से 2 और 6 से 2 पर अहाँ सब डायल करके हमरा संगे बातचीत कर सकै छी। करे पड़त एकेटा काज जे अहाँ सब अपना फोन में नंबर डायल करे पड़त, जे नंबर स्क्रीन पर सेहो आबि रहल अछि, और कार्यक्रम में अहाँ सब शुभकामना दऽ सकै छी। आइ अपन विशेष कार्यक्रम रहल अछि अपन टेलीविजन के तेसर वार्षिक उत्सव। तऽ अखन फेर से कोनो मित्र छथि। जी हेलो, हेलो हेलो, नमस्ते बौआ। टीवी सेट के बंद कर दियौ ना, नहीं तो वहां से दूर भ जाओ अहाँ। हेलो हो, आ देखियौ बौआ सब, बौआ सब अहाँ सबके प्लीज प्लीज रिक्वेस्ट करै छी हम जे फोन लगबै छी या तऽ किनको भी केओ भी फोन करै छी कार्यक्रम में तऽ प्लीज टीवी सेट के म्यूट आवाज कऽ के या तऽ वहाँ से दूर भऽ के फोन करू। अखन फेर से कोनो मित्र छथि। जी हेलो, जी हेलो। हाँ नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम, कतऽ से की बाजि रहल छी? हमर रुपेश यादव, रजौल। ओके रुपेश जी, की छै रुपेश जी के हाल खबर? सब ठीक। और दही चूड़ा भ गेलै? हाँ। आइ ओना तऽ तिल खाय के छलै ने विशेष। रुपेश, हाँ रुपेश जी आइ ओना कार्यक्रम में किछु विशेष रहल अछि, कभी तऽ किछु विशेष नहीं, खास विशेषे कार्यक्रमे चलि रहल छै। जानकारी की रहल छै विशेष से? नहीं नहीं, आइ कार्यक्रम में अहाँके अपन टेलीविजन 3 वर्ष पूरा कऽ के काल्हि से 4 वर्ष में प्रवेश करत, बुझलिए? आइ एनिवर्सरी डे रहल अछि अपन टेलीविजन के, अहाँ शुभकामना देबऽ चाहबै? हाँ बहुत बहुत शुभकामना देबऽ चाहबै अपन टीवी। ओके अहाँके thanks. और कहू गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छियै? सबसे पहले अहाँके thank you, अपन साथी संपूर्ण परिवार सबके। ओके कॉल गेलो ताहिके लेल अहाँके बहुत बहुत thanks. और साथ ही आप चलै छी फेर से गीत संगीत दिस, तऽ केला ने अहाँ सबके सेवामे गीत प्ले भऽ रहल अछि, अहाँ सब फुल देख के एंजॉय करू। ओके सॉन्ग्स के बाद पुनः विशेष कार्यक्रम में अहाँ सबके स्वागत कर रहल छी हम पुष्पा, और साथ ही हम सब साथ देबऽ चाहै छी तऽ जरूर अहाँ सब साथ दऽ सकै छी कार्यक्रम में। ताहिके लेल करे पड़त अहाँ सबके कॉल, तऽ 0 41 5 3 6 2 पर अहाँ सब कॉल कऽ सकै छी और हमरा सबके साथ दऽ सकै छी। आइ कार्यक्रम के बहुत ही विशेष कार्यक्रम रहल अछि, कहबी तऽ टीवीए के आइ विशेष दिन रहल अछि। हमरा सबके टीवी आइए के दिन में उद्घाटन भेल छलै, यानी कही तऽ तेसर वार्षिक उत्सव आइ के दिन में रहल अछि। और चलिए अखन कोनो कॉलर छथि। जी हेलो, जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? हम श्रीपुर से आकृति गुप्ता बोलै छी। श्रीपुर से आकृति गुप्ता, आकृति जी के की छै हाल खबर? ठीक छै। कार्यक्रम में फैक्ट कॉल देख रहल छियै? हाँ देख रहल छी। Happy anniversary third third anniversary के अहाँ शुभकामना दऽ रहल छी। ओके अहाँके thank you आकृति जी। हाँ कतेक तिल मुरही लाई सब खैलिए तऽ? खेलिए। खेलिए? हाँ। अकेले अकेले खा लेलिए? अहाँके खोजे छलिए तारा नहीं बोलिए। खोजे छलिए भेटबे नहीं केलिए ना? हाँ। चलो बहुते चालाक छी हम, लेकिन खोजे छली रे। ओके आकृति जी कार्यक्रम में गीत प्ले होते किनका सबके याद करल छियै? दीदी के, फैमिली सबके। अहाँके चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण गोटे के? सबके, दीदी सबके, फैन सबके। फैन सबके? आकृति जी कौन फैन के, हवा देवे वाला फैन के कि फ्रेंड के? फ्रेंड के। अहाँ फैन कहली ने ताहि पर हम कहली कोन फैन के सुना रहल छी। ओके चलू ओनाहिते कनिक अहाँ साथ एंजॉय केलहुँ हँ, फोन केलहुँ अहाँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। छलखिन आकृति जी। और साथी हमसब साथ देबै चाहै छी तऽ जरूर कॉल कऽ सकै छी 041 530 602 पर। और एनिवर्सरी डे रहल अछि हमरा सबके अपन टेलीविजन के आइ, तऽ जरूर अहाँ सब कार्यक्रम में साथ दऽ सकै छी और शुभकामना सेहो दऽ सकै छी हमरा सबके टीवी के। और अहाँ सबके साथ छै अखन फेरसँ कोनो साथ देबऽके लेल साथी आबि चुकल अछि। जी हेलो। बहुत नीक से साथ देलखिन हँ, यानी डिस्कनेक्ट भऽ गेलै हिनकर नंबर। और साथी अहाँ सब साथ दऽ सकै छी और फोन ट्राई करबे टा करू, लगबे टा करत फोन, हमरा सबके लाइन खुला रहल अछि। अखन फेरसँ कोनो मित्र छथि। जी हेलो। हेलो। जी हेलो। कनिका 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 जोर से अहाँ बजियौ न। हेलो। ओहो साथी अहाँ सब कॉल करै छी तऽ प्लीज कनिका जोर से बाजू, किया तऽ हमरा सबके आवाज अहाँ सबके नहि पहुँचतै टीवी धरि, ताले हमसब नहि सुनबै ताले बातचीत नहि होतै। अखन फेरसँ कोनो मित्र छथि। जी हेलो। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? जी दिनेश यादव, मुरली चौक से। ओके दिनेश जी, दिनेश जी हमरा सबके कॉलर छथि ने। आ दिनेश जी की छै हाल खबर? ठीक छै। ठीक है जी। आइ तऽ सब कोई के ठीक होती, कला तऽ आइ तिला संक्रांति छलै ना? नहीं, लेकिन मौसम के अनुसार आइ ठीक नहीं छै, बड़ा हालत खराब भऽ गेल आइ। नहीं आइ ठीक एहि लागे हम कहलियै जे आइ देखियौ बेठीको छलै तऽ आइ स्नान ध्यान कऽ के भोरे पूजा केले हेतै, तऽ कनिका कनिका खराबो छलै सेहो ठीक भऽ गेल होतै सब कोई के जी। नहीं जी। आ ई कहू दिनेश जी, ओना कार्यक्रम विशेष रहलै जे अहाँ सबके मालूम हेतै इफेक्ट कॉल में नहीं जी। आ कहियौ जे शुभकामना दऽ रहल छी अपन टेलीविजन के। हैप्पी थर्ड एनिवर्सरी ऑफ अपन टीवी। ओके। बहुत बेसी से बेसी तरक्की करबै हमरा सबके अपेक्षा है, हमरा सबसे एंटरटेन करैत रहू। खुशी लागल जे 3 वर्ष पार कैलक, तेसरा वर्ष में अलै, ओहिसँ अगाड़ी जाइत रहतै, मधेश के आन शान बनल रहतै। जी जी अहाँके बहुत बहुत thanks. नहीं दिनेश जी, आब गीत प्ले होते ताहिमे कितना किनका सबके याद कर रहल छियै? सबसे पहिले तऽ आइ अपन टीवी के सब परिवार के। जी जी। स्पेशली में अहाँ के thanks. अपन टीवी सुने वाला संपूर्ण श्रोता। ओके कॉल के लेल बहुत बहुत thanks अपने के। छलखिन दिनेश जी और साथी हम सब कॉल कऽ के हमरा साथ देबै चाहै छी तऽ एकदम से दऽ सकै छी। एखन फेरसँ कोनो मित्र छथि और शायद हमरा सबके लास्ट कॉलर रहत। जी हेलो। ओके चलि चुकल छथि और आब देखिए जे किनका भाग में लिखल छथि लास्ट कॉलर बने के। जी हेलो। हेलो। फेरसँ डिस्कनेक्ट भऽ गेल छथि। जी हेलो। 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 ओहो बौआ सब फोन लगा के मजाक के मूड में लागि रहल छै। हेलो नमस्ते। नमस्ते, कतऽ से के बाजि रहल छी? रामपुर से। रामपुर से। रामपुर से जी। अपने के शुभ नाम? संगीत। कथी कहलियै? Sangeet. Ranjit. Okay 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 Ranjit ji, बौआ सब जोरे खेल रहल छियै? ओहो फेरसँ डिस्कनेक्ट भऽ गेल छै। साथी कोनो बात नहि। और अहाँ सबके आब ई जानकारी कराब जे हमसब कार्यक्रम के लास्ट लास्ट this चलि आयल छी और आइ हमरा सबके जते कार्यक्रम में साथी सब कॉल कऽ के साथ साथ देलो हो हिनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जते साथी फोन ट्राई केले है हुनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और अपन टेलीविजन अहाँ सब अखन धरि यानी कहबी तऽ तेसर वार्षिक उत्सव हमरा सबके आइ रहल अछि, जते साथी सब अखन धरि देख के साथ देले छियै और कॉल के साथ देलियै हुनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और अपन टेलीविजन के संपूर्ण हमरा सबके टीम के तरफ से सब दर्शक के यानी अहाँके 56 लाख व्यूअर के बहुत बहुत तहे दिल से शुक्रिया और धन्यवाद अहाँ सबके दै छी जे अहाँ सब अपन साथ देली 3 वर्ष तक। और एनाहिते अहाँ सबके साथ हमरा सबके भेटित रहतै जे हमसब आश कऽ रहल छी। और आजु कार्यक्रम से जाय पड़तै केला तऽ विशेष छलैया आइ अहिने तकल। फेर से अहाँ सबके हम इफेक्ट कॉल लऽ के और फ्राइडे के उपस्थित होबे टा करब कार्यक्रम में। तो अहाँ सबके बीच ई गीत प्ले करैत कार्यक्रम के एहिठाम विराम दैत हम पुष्पा विदा चाहै छी। देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।